अरे चला। हाँ। अरे अखन तक अपनो कते घुमलिए, गाम गाम घुमलिए, टोला टोला घुमलिए, गाछी घुमलिए, बिरछी घुमलिए, नदी घुमलिए, बुझली धार घुमलिए, लेकिन अखन तक बोहनियो टा नहीं भेलै। बाबा कनी हाँ। दूर आर चल ना। कनी दूर और? हाँ, बोहनी बोतल हवे करते। हाँ। नहीं ते ना, एक परिया रास्ता छे ना। उ एक पेड़िया रास्ता रे। हाँ, हाँ। वहाँ पे जाके बढ़ रहबे। हम पूरा गामे गामे अनाउंस कर देन छिए। गर्मी के दूर भगाए वाला, हाँ। ठंडा के लावे वाला बाबा छे। हाँ। पूरा ऑल इंडिया में फेमस छे बाबा। अभी तक चला तू नीक काम केने छी, तोरा हम बुझली, तोरा हम प्रशंसा करबो बुझली। और अब यहाँ गर्मी के दूर भगावे वाला बाबा और ठंडा के लावे वाला बाबा हमरे नाम छिए बुझली। हाँ। हमरे नाम छिए यहाँ गर्मी के दूर भगावे वाला और ठंडा के लावे वाला बाबा। हाँ। एहन के ठंडा के लावे छिए, ओकरा कतबो गर्मी रहै छै, गर्मी रहै छै तो ओकरा हम छू मंत्र में भगा दै छिए। हमरे नाम छिए गर्मी भगावे वाला बाबा बुझली। चल चलो। हाँ। अरे ये क्या है रे? बाबा बाबा। हाँ। आम है, आम। आम? हाँ। ये खाने वाला आम? हाँ। चलो ले लो, ले लो, आम है तो काम आएगा ही। चलो। हाँ। चलो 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 जल्दी चलो। अरे यहाँ आते देर से होने वाला गाछी दिसन कथी करे गेल लिए? हम गाछी में हम बैठल छलियै, हमरा बहुत गर्मी और लागै छै ने, हाँ। ताहि दुआरे ओतऽ बैठल छलियै। अरे एते राति के सुतै छियै तब अहाँ एते घामा जाइ छियै कि सिरहौना और सब भिजा दै छियै अहाँ? यौ हमहूँ तऽ सएह कहै छी जे हमर एते दिन से हम पहिले एना नहि घामै छलियै, आब केना केना भए गेलै नहि भए गेलै, हम घामबे बड्ड करै छियै, एहि खातिर हम गाछी एलहुँ गा। अरे एगो बात सुनू, राति के जे अहाँ सुतै छियै तऽ अहाँके देहमे हाथ हमर जे भिड़ै छै 11,000 के वोल्टेज बहुत मारै छै। यौ हमहूँ तऽ सएह कहै छी, हम अहाँके कहै लए कहै छलियै जे हम आइ कए दिनसँ घामै छी कथी लए, बहुते हम घामै छियै, एहि खातिर हम गाछी एलहुँ गा, आ ओतौ हम घामबे करै छियै। राति के अहाँ पूरा पसीना पसीना भए जाइ छै, तकिया सिरहौना सब भीज जाइ छै बिस्तर और। से तऽ ओते पसीना किया जाइए? से तऽ हम तऽ ओ बात अहाँके कहै लए चाहै छियै। अच्छा तऽ तेहन बात छै, चलू अहाँके डॉक्टर लग देखा दै छियै। नहि यौ हम डॉक्टर टाक्टर लए नहि जायब, डॉक्टर लए जाइ छियै तऽ पहिले सुइया भोगि दै छै, एते दवाइ लिख दै छै, दवाइ खाइते खाइते मोन तबाह भए जाइ छै, हम नहि जायब हम डॉक्टर लए। डॉक्टर से नहि देखेबै अहाँ? नहि, हमरा कोनो चलू, टाइम टाइम तोरी लए देखा भाला। दियौ, हम नहि जायब चलू डॉक्टर चलू लए। डॉक्टर लग देखा देबै अहाँके। नहि हम डॉक्टर लए नहि जायब। की छै पसीना बढ़ जाइए, हमरा पूरा धाम लए तकिया और देखा सिरहौना दियौ। सब भीज जाइ छै। भले हमरा धाम ओझा धाम कोनो हेतै तऽ अपन देखा दियौ, हम डॉक्टर टाक्टर लए नहि जायब, पहिले सुइये भोगि दैत रहै छी। सुइया भोगतै तऽ छूटि जेतै ने। नहि। चलू एगो गाछी में एगो बाबा छै, गर्मी दूर भगावे वाला बाबा नाम सुनने रहियै, ओतऽ जाइ छियै अहाँके देखा देबै। ठीक छै चलू तऽ। चलू ओतऽ देखा देबै। चल चला चल। चल। चला। हाँ। ई तोरा बढ़िया जगह बुझाइ छौ? हाँ। बढ़िया जगह? पूरा चल। चलो आसन अपनो के एहिठिना ले बुझली। और एक पेड़िया रास्ता तब देखते छी, एहि दऽ कऽ जेबे एबे करतै। और तू तऽ अनाउंस कहिए देने छी, हाँ। सब चीज तऽ बुझले बात छै, हम पूरा गाममे अनाउंस केने छी। और एबे करतै कारनी, ओकरा इलाज बढ़िया से कए देबै और जे कुछ हेतै चलि जेबै। चल चल ले चला। सबसँ पहिले जगह के पवित्र कर लाभ नहि छै, देखै छी। और कोन जल छै मालूम छौ? ई वएह छै ठंडा करे वाला जल, नहि बुझै छी? हाँ चल बढ़िया से शुद्ध कर, अपनो देह पर छिट ले। जय हो गंगा मैया। जल्दी से भेजा कार नहीं होता तब ने हमर ओकर पेट चलतै। किया तऽ दू गोरा छी ने, और घर पर सब पर परिवार छै, ओकरो पेट चलबै के छै। चलू चलू चलि गेलियै आब। हाँ? जेना बाबा के आवाज आबै छै, ये सुनलियै बाबा के आवाज आबै छै जेना। बाबा बाबा प्रणाम। बाबा खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो। चलो बैठो बाबा, बैठो बैठो बैठो। बाबा कने एकरा देखियो तऽ बड़ बीमार रहै छै, मतलब पसीना राति के जाइ छै, सुतऽ नहि दै छै, भीज जाइ छै पूरा, मतलब देह हाथ पूरा भीज जाइ छै। यानी इसको पसीना शरीर से जाता है। हाँ हाँ पसीना जाता है। हाँ बहुत भीग जाता है। क्या परेशानी है इसको देखिए तो जरा। ओ वो तो देखना पड़ेगा। हाँ चलो अरे जल्दी देखियो। तुम इस साइड होते हो जाओ। हाँ। तब ना देखेंगे। अच्छा, इस साइड हो जाएंगे। हाँ, इस साइड हो जाओ। ठीक। आओ बच्चाओ यहाँ पर बैठो। हम जो है ना हाँ हाँ गर्मी दूर भगाने वाला बाबा है। अच्छा, गर्मी दूर भगाने वाला। अच्छा और देखियो। ठंडा को आहिस्ते आहिस्ते लाने वाला, और ठंडा को ला करके हाँ। जिसको गर्मी रहता है ना उसको शरीर में हम दे देते अच्छा हैं। जल्दी कर दियो बाबा, ये तो दूर भाग। हाँ। हाँ। तो हम उसको पहले हस्त रेखा हाँ। देख लेते हैं कितना टेम्परेचर का गर्मी रहता है। अच्छा रेखा देखना पड़ेगा। रेखा से हम देखेंगे ना टेम्परेचर कितना गर्मी रहता हाँ, है, एकदम देखना तब ना हम वैसे हिसाब से ठंडी पेश करेंगे उसको। हाँ बाबा लार कथी ले देने छी? बच्चा हाँ हाँ ये सब नहीं बजना है। कारनी नहीं का बजना है? नहीं, कारनी का सुताता है। कारनी को सुताता है। हाँ। अच्छा, अच्छा, समझा? मेरा चेला जानता है बात तंत्र मंत्र। अच्छा चेला सब कुछ जानता है। हाँ चेला सब चीज, चेला पढ़े लिखे चेला है ना। अच्छा चेला। तो बच्चा तुम अपना हाथ दिखाओ सबसे पहले। चेला हम समझते हैं इसका हस्तरेखा बता रहा है कि 11,000 वोल्टेज का करंट इसको लगा था। अच्छा 11,000 का वोल्टेज लगल करंट बाबा। लगा था। हाँ बाबा लगल छे लेकिन देखो चेला हम समझते हैं ये करंट से बाल बाल बच गया, बाल बाल बच गया। तो इसको अच्छा से इलाज कराएगा ना। हाँ बाबा क्या दिया एकदम अच्छा, नहीं तो तुम बचोगे नहीं। बाबा एकदम क्या दियो बहुत परेशान भए क्योंकि तुमको 11,000 कत कत ना लागल घुमबै ला, कत कोन डॉक्टर लागल। तो चेला सबसे पहले यहाँ पर कारनी को सुताना पड़ेगा, तब ना हम अपना जो ठंडा रखे है ठंडा, तब ना उसको हम देंगे। चलो सुताओ जल्दी करो बाबा। सुतू सुतू तो बच्चिया इस पर लेटो। देखियो बाबा। हाँ चला अपना मसान वाला निकालो, निकालो जल्दी में। कारनी को बहुत टेम्परेचर है ना। देखो हाँ। मैं अच्छा से इसको इलाज कर देता हूँ। अच्छा करिए बाबा, बढ़िया से आज के बाद हाँ। सब अच्छा हो जाएगा। हो जाएगा ना? हाँ, जो तुझको 11,000 का वोल्टेज लगता था अब कभी नहीं लगेगा। अब उठाओ उसको, उठाओ, उठो उठो। अब एक बार यहाँ पर बैठा है ना, हाँ। उसको छू करके देखो करंट नहीं लगता है। अच्छा देखे बाबा। हाँ देख लो, तब तुझको विश्वास होगा। हाँ बाबा। मैं गर्मी दूर भगाने वाला बाबा हूँ। देखे बाबा। हाँ बाबा दे ठंडा लग जा, गरम नहीं लगी। गरम नहीं ना? चला गर्मी दूर भगाने वाला बाबा। हाँ बाबा भा गेलै ना, आब हम जाइ छी। हो गया, हो गया ना। लेकिन ये मनी लाया है कि नहीं लाया है? बाबा मनी तो नहीं लावलियै य, हम नाम सुनने रहियै कहलियै फलां बाबा छै, जाइ छियै देखबै लए मतलब ओतऽ। अरे चेला जुल्म कर दिया। ये काम करते हैं समझे, कहते हैं कारनी को छोड़ दो, पैसा लेकर के आओ और चो, ठीक रहेगा ना? हाँ ठीक रहेगा। तो कारनी को तुम छोड़ दो। अगला छोड़ देबै? हाँ बाबा से को भेले एकरा छोड़ देबै हम। तो तुम पैसा भी नहीं लाया है तो उसको भी पैसा नहीं लावे बाबा, पैसा भए जेतै, पैसा जाइ छी जुगाड़ अरे बाबा को भी बाल बच्चा है ना। बाल बच्चा है सबके छै, हमरो सबके बाबा छै। हाँ जाइ छी पैसा जुगाड़ के हम ऐसा करेगा, इलाज करके छोड़ देगा तो जुल्म होगा। नहीं बाबा दे देबै पैसा। तो अरे चला कैसा पैसा दिया पड़ते बाबा? 5,000 5 लाख। बाबा 5 लाख कतऽ से लाबे ओते? अरे 11,000 का वोल्टेज में तुम सट जाता तो बहुत अच्छा होता। बाबा की कहियो, 11,000 के वोल्टेज छलै तऽ कम भऽ गेलै ना। तो हम किया है ना कम, तो हमको देगा तब न जाएगा। अरे चला क्या करेगा, नहीं मानता है तो अपना वही खाता में लिख लो। नाम बता। हाँ। बाबा हमर नाम छै राम खेलौन दास। लिख लो। ग्राम थारी छै। हाँ? आ पोस्ट चितोरवा छै। हाँ? हाँ, लिख लिया। लिख लिया। हाँ। तो ठीक है, जाओ। जाके जाए? जाओ। चलू चलू। लेकिन ना इधर सुनो ना। अरे बोलो ना, गर्मी दूर भगाने वाले बाबा की जय। अच्छा बोल, गर्मी दूर भगाने वाला बाबा की जय। गर्मी दूर भगाने वाला बाबा की जय। अच्छा चलू। जाओ, जाओ। चला, लेकिन कुछ था लेकिन माल अच्छा था। चला। अरे आज किसका मुंह तय करके उठे थे रे? अरे कारनी तो आया लेकिन बोहनी भी नहीं हुआ रे। क्या करेंगे, ध्यान में लग जाए फिर दूसरा आएगा तो हो जाएगा। चलो ध्यान में लग जाओ।